संविधान बनाबऽ के लेल आब मात्र 35 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इसे आदम से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। निशुल्क वितरण कैल जाय वाला सुपानेट झोल बाजार में खुले आम बिक्री वितरण भ रहल बिना अनुमति के विद्यालय बंद कर जिला शिक्षा कार्यालय सिराहाक आदेश। संविधानक विवादित तीनटा विषय में दल सब बीच असहमति। संविधान समय में बनत मंत्री बिष्ट के कहब आई बजावल संविधान सभा के बैसार स्थगन। निशुल्क वितरण कैल जाय वाला सुपानेट झोल बाजार में खुले आम बिक्री वितरण भ रहल अछि। गर्भवती महिला सबके लेल जिला जन स्वास्थ्य कार्यालय द्वारा निशुल्क वितरण कैल जाय वाला दवाई युक्त मेडिकेट सुपानेट झोल बाजार में भेट रहल अछि। बिक्री वितरण करल नहि पायल जाय वाला सुपानेट झोल जन स्वास्थ्य के कर्मचारी बिक्री वितरण कैने व्यापारी सब बतौनी अछि। काला बाजार फैल रहल क्षेत्र में गैर सरकारी तथा नेपाल सरकारक संयुक्त पहल में रसद के 11 गामी समय निशुल्क झोल के वितरण कार्यक्रम रहल छल। रसद के काला बाजार प्रभावित गावी सबके गर्भवती जाँच कराव स्वास्थ्य संस्था में आवाला महिला सबके निशुल्क वितरण कर के लेल नेपाल सरकार जिला जन स्वास्थ्य कार्यालय रसद के पठौने मेडिकेट सुपानित झोल गौर बाजारक विभिन्न कपड़ा आ दवाई दोकान सब में प्रति गोटा 1200 रुपया में बिक्री भ रहल अछि। गर्भवती महिला सब स्वास्थ्य संस्था में जाँच करावा आवाला के एक थान मेडिकेटेड झोल वितरण कर के लेल नेपाल सरकार स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय तथा गैर सरकारी संस्था जानकी महिला जागरण समाज धनुषा सँ 2 महीना पहिने 7400 थान सुपानेट झोल जन स्वास्थ्य कार्यालय अगौर में पठाओल गेल छल। अस्पताल कर्मचारी के मिली भगत में 4 बोरा झोल स्थानीय दुकान में बिक्री क गोदाम सँ झोल चोरी भेल बताओल गेल छल। 1 महीना पहिने झोल चोरी भेल फाटक प्रमुख चौधरी बतौला बातो जन स्वास्थ्य कार्यालय के प्रमुख डाक्टर अखिलेश्वर सिंह चोरी के विषय में अपना के जानकारी नहीं रहल बतौने छलथि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड विगत के सशक्त द्वंद के क्रम में बेपत्ता भेल नागरिक सबके खोजी के लेल सरकार आपासी प्रतिबद्ध भऽ लागऽ पड़त बतौने छलथि। आइ भोर अपन निवास लाजिनपास में एकीकृत नेकपा माओवादी निकट बेपत्ता योद्धा के परिवार सब संग भेटक क्रम में अध्यक्ष प्रचण्ड 10 वर्ष जनयुद्ध के क्रम में राज्य द्वारा बेपत्ता कैल गेल नागरिक के तत्काल खोजी कर आ ओकरा सबक परिवार के राहत उपलब्ध कराबऽ पार्टी क्रियाशील भऽ कऽ लागल ओ बतौने छलथि। भेटक क्रम में किछु समय भितरे बेपत्ता खोजबीन आयोग गठन हैत आ ओहिमे नागरिक बेपत्ता करवाला ओकर कानून अनुसार कार्रवाई हैत ओ बतौने छलथि। जिला शिक्षा कार्यालय सिराहा सिराहा जिला भैरी संचालन में रहल नया तथा पुरान सब बोर्डिंग स्कूल सबके बिना अनुमति के सब कक्षा बंद करे के आदेश देने अछि। सब विद्यालय सबके पत्राचार क 7 दिन भीतर नियम के पालना कर आदेश देने बताओल गेल अछि। संगे सूचना के व्यवस्था क निरंतर संचालन भ रहल शिक्षा ऐन तथा नियमावली अनुसार के कार्रवाई कर आ एहिसँ अगाडि देने अनुमति रद्द करत जनौने अछि। जिला विभिन्न ठाउँ सब में बिना अनुमति के विद्यालय तथा कक्षा संचालन के उजुरी के आधार पर एहन अभियान संचालन कैल गेल जिला शिक्षा कार्यालय सिराहा जनौलक अछि। प्रमुख 3 दल आ मधेसी मोर्चा संविधानक विवादित 3टा विषय में सहमति जुटौलक अछि। आइ भोरे संविधान सभा के भवन नयाँ बानेश्वर में बैठल मोर्चा सहित प्रमुख 3 दलक शीर्ष नेता सबके बैसार सँ विवादित 3टा विषय में सहमति जुटाओल गेल अछि। यद्यपि सहमति के अंतिम रूप देबाक बाँकी अछि। दल सब संविधानक विवादित विषय निर्वाचन प्रणाली, नागरिकता वितरण आ न्याय प्रणाली में सहमति नजदीक रहल जनाओल गेला ओहि के आब अंतिम रूप देबाक मात्र बाँकी रहल कांग्रेस संसद दलक नेता रामचन्द्र पौडेल जानकारी देने छथि। हुनक अनुसार नागरिकता वितरण कयला तत्काल के लेल एखनुका नियम अनुसार वितरण कर के आ ओहि के बाद कानून बना कऽ नागरिकता वितरण लागू कैल जायत बताओल गेल अछि। तहिना दल सब निर्वाचन प्रणाली में सेहो सहमति जुटौने अछि। दल सब अपन अपन अड़ान के त्याग करैत मिश्रित निर्वाचन प्रणाली में जाय के सहमति भेल नेता पौडेल जानकारी देने छथि। पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री लोकेन्द्र विष्ट मगर निर्धारित समय में संविधान जारी हैत बतौने अछि। संविधानक विवादित विषय में दल सभी सहमति जुटाबक लेल कहैत किछु दिन में विवाद समाधान हैत आ संविधान लेखन पूर्णता पाओत दावा केने छथि। महतरीक बर्दिवास में आई ऐतिहासिक प्राचीन पोखरि के निरीक्षण पश्चात पत्रकार सब संग बातचीत करैत माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य समेत रहल मंत्री विष्ट संविधान निर्माणक लेल माओवादी लचकता अपनौने बतौने छलथि। ओ माओवादी के अपनाबऽ लचकता अपना चुकल आ लचकता अपनाबऽ के लेल कांग्रेस एमाले मधेसी दल सबके रहल स्पष्ट केने छलथि। दल सभी सहमति नहि भेल त मतदान प्रक्रिया में जाय के लेल आई बजाओल गेल संविधान सभा के बैसार स्थगन भेल अछि। दल सब सहमति के प्रक्रिया में रहला सँ संविधान सभा के बैसार पश्चात घुसकाबऽ के सहमति भेल बैसार आई के लेल सूचना साटि कऽ 14 गते धरि के लेल स्थगन कयल गेल अछि। किछु देर के बाद कहल गेल बैसार वाला विवाद समाधान उप समिति के बैसार में नेता सब संविधान सभा के बैसार पश्चात घुसकाबऽ के सहमति भेल छल, मुदा बैसार के घुसकाओल गेल बताओल गेल अछि। सर्लाहीक ईश्वरपुर के स्थानीय वासी सब फुलझोर अँगालमा सड़क खण्ड अवरुद्ध केने अछि। सड़क सँ अत्याधिक गर्दा उड़ला सँ स्वास्थ्य में असर पड़लाक बादो सम्बन्धित निकाय व्यवस्था केने कहैत ओ सब आन्दोलन भेल छल। गाविस के सखुवानी अंजादा टोल मिलन चौक सहितक स्थान में ओ सब सड़क अवरुद्ध केने छल। गर्दा नियंत्रण नहि केने कहैत स्थानीय वासी सब सड़क में जमा भऽ कऽ साइकिल समेत संचालन होबऽ नहि देने बहलबास सखुवानी के स्थानीय अमीर हुसैन जानकारी देने छथि। गाविस सचिव गर्दा नियंत्रण के लेल सड़क में पानि राखऽ के प्रतिबद्धता जनौलाक बादो कार्यान्वयन नहि केने ओ सब आरोप लगौने अछि। सड़क निर्माण नहि होबऽ धरि आन्दोलन जारी रहत स्थानीय वासी सब बतौने अछि। रसद के लागू औषध के दुर्व्यसनी में बेसी मात्रा में युवा सब लागल तथ्यांक खुलासा भेल अछि। पछिलका बेर पुलिस लागू औषध में प्रयोग केने आरोप में पकड़ाव केने सबके तथ्यांक सब देखला सँ लागू औषध के कुलत में युवा पीढ़ी बेसी देखल गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय रसद आर्थिक वर्ष 2059-69 साल में मात्र 93 थाना लागू औषध करेक्स आ 1 दर्जन लागू औषध दुर्व्यसनी के पकड़ाव क मुदा चलौने छल। पकड़ाव करऽ सब में उमेर 21 सँ 35 वर्ष के युवा सब रहल जिला प्रहरी कार्यालय रसदक प्रहरी निरीक्षक ललन प्रसाद कुर्मी जानकारी देने छथि। कुलत में फसल दुर्व्यसनी सब करेक्स गांजा सहितक लागू औषध प्रयोग कर रहल पुलिस देने तथ्यांक में उल्लेख कयल गेल अछि। विशेष क लागू औषध दुर्व्यसनी के संदिग्धपूरक युवा सब सक्रिय रहल पुलिस के तथ्यांक में उल्लेख कयल गेल अछि। सिरहा के लहान नगरपालिका वार्ड नम्बर 6 में बिजली शॉर्ट भऽ कऽ अगिलगी भेला सँ दूटा घर जरि नष्ट भेल अछि। स्थानीय व्यापारी रामचंद्र शाह के घर ऊपर सँ गेल विद्युत के तार टूटला सँ अगिलगी भेल बताओल गेल अछि। अगिलगी सँ रामचंद्र शाह के फूसक दूटा घर, फर्नीचर, खाद्यान्न सामग्री, लत्ता कपड़ा, फ्रिज आ एलसीडी सहितक सामान सब जरि कऽ नष्ट भेला सँ 16 लाख बराबर के क्षति भेल वडा प्रहरी कार्यालय लहान जनौलक अछि। एहि बीच बिजली के तार जोड़ा आ मरम्मत के लेल 1 महीना पहिने विद्युत प्राधिकरण कार्यालय लहान में निवेदन देलाक बादो मरम्मत नहि कयला सँ विद्युत प्राधिकरण के लापरवाही सँ घटना भेल कहैत आक्रोशित स्थानीय युवा सब विद्युत प्राधिकरण लहान में तोड़फोड़ समेत केने छल। महिला के नाम में जमीन पास कयला सँ कम राजस्व लगलाक कारण नवलपरासी में महिला के नाम में जमीन रजिस्ट्रेशन कराबऽ के संख्या बढ़ल अछि। नवलपरासी के चैत मसान्त धरि में 60,27,985 रुपया राजस्व छूट भेल अछि। चैत धरि 3,703 गोटे महिला के नाम में जमीन रजिस्ट्रेशन भेल बताओल गेल अछि। नवलपरासी में एहि वर्ष के चैत धरि 436 बीघा 19 कट्ठा 12 धुर जमीन पास भेल अछि। 4 साल 4,897 गोटे महिला के नाम में 866 बीघा 16 कट्ठा 14 धुर जग्गा पास भेल छल। राजस्व में 75,91,490 राजस्व छूट भेल मालपोत कार्यालय के नायब सुब्बा गणेश रेग्मी जानकारी देने छथि। राजस्व छूट सँ महिला के नाम में संपत्ति राखऽ के पुरनका चलन हटैत गेल महिला अधिकार कर्मी संजना चौधरी जानकारी देने छलीह। संस्कृति मंत्री गोपाल किराती जेठ 14 गते में जातीय संहिता सहित के संविधान ऐप थुकवा के अछि। ओ जेठ 14 में पूर्ण संविधान लाबऽ के लेल हम सब लाइक पर बतौने छलथि। सखुआ सभा के सदरमुकाम में भेल पत्रकार भेटघाट कार्यक्रम में मंत्री किराती प्रतिपक्ष के बैठक के दल सब नहि मानल तैयो राज्य पुनर्संरचना आयोग के प्रतिवेदन के आधार में जातीय संहिता सहित संविधान जारी हैत बतौने छलथि। अग्रगामी संविधान निर्माण भेल त पार्टी भीतर के आंतरिक समस्या अपने आप अन्त्य हैत हुनक विश्वास छलनि। संकट काल लगाकर संविधान जारी कर के हल्ला निराधार रहल मंत्री किराती के कहब छलनि। जातीय, भाषिक आ सांस्कृतिक आधार में संविधान निर्माण करक लेल पैघ दल सब संगे पहिने सहमति भ चुकल हुनक कहब छलनि। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल दल सब लम्बा बहस नहि क मिलन बिन्दु में जाय के एखनुका आवश्यकता रहल बतौने छलथि। देश में लम्बा समय धरि संक्रमण काल में राखते नहि मिलत कहैत नेता नेपाल सहमति क दल सब आगू बढ़ के विकल्प नहि रहल बतौने छलथि। नेपाल प्रजातांत्रिक आंदोलन के योद्धा स्वर्गीय टंक प्रसाद आचार्य के जन्म शताब्दी के संदर्भ में आई राजधानी में आयोजित कार्यक्रम में नेता नेपाल दल सब संविधानक विवादित विषय में सहमति क जेठ 14 भीतर संविधान जारी हैत दावा केने छलथि। समय में संविधान जारी नहि भेलाक कारण नेता सब प्रति जनता में अविश्वास बढ़ैत गेला सँ उक्त विश्वास करबाक लेल दल सबके अब जागरूकता हेबाक चाही बतौने छलथि। आई वैशाख 11 गते अर्थात छठम लोकतंत्र दिवस। नेपाली जनता के 19 दिनक लम्बा बलिदान जनआन्दोलन सँ मुलुक में लोकतंत्र स्थापना भेल आई 6 वर्ष पूरा भेल अछि। निरंकुश राजतंत्र के अंत आ स्वतंत्रता प्राप्ति के लेल नेपाली जनता शुरू केने जनआन्दोलन 2062-63 आई के दिन सफलता प्राप्त केने छल। जनआन्दोलन के समय में 25 गोटे के मृत्यु भेल छल त करीब 21,000 नागरिक सब घायल भेल छल। जनआन्दोलन भाग 2 के सफलता आ लोकतंत्र के स्थापना संग भूमिगत सशस्त्र युद्ध में रहल तत्कालीन नेकपा माओवादी संविधान सभा होइत एखन सरकार में पहुंचल अछि। शान्ति संविधान के जन्म भेल जन आन्दोलन सफल भेलाक बादो देश में आन्दोलन के उपलब्धि सब एखन धरि संस्थागत होबऽ नहि सकल अछि। शान्ति प्रक्रिया के काज निष्कर्ष में पहुंचबाक प्रक्रिया अंतिम चरण में पहुंचलाक बादो संविधान लेखन में देखल गेल प्रमुख विवादक विषय में ठोस सहमति होबऽ नहि सकल अछि। आ तापक्रम एखन झटपट तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंतिम एक बेर फेर सँ। निशुल्क वितरण कैल जायवाला सुपानिर्जुल बाजार में खुले आम बिक्री वितरण भ रहल बिना अनुमति के विद्यालय बंद कर जिला शिक्षा कार्यालय सिराहाक आदेश। संविधानक विवादित 3-4 विषय में दल सब बीच असहमति। संविधान समय में बनत मंत्री विष्ट के कहब आइ बजाओल गेल संविधान सभा के बैसार स्थगन। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। पल पल के खबर घर बैसल सुनू जानकी मन अपन बात ऐसा सुनू जानकी मन अपन बात ऐसा सुनू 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 मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ज।